नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत अइ मिथिला मिररमे। और एकटा छोट सनक बच्चा 5.5 सालके बुचिया छै, एकरा लऽ कऽ बैसल छी सङ्गमे। कखनो कऽ होइ की छै तऽ अहाँ जे काज करै छियै तकर मूल्याङ्कन किछु दिनके बाद होइ छै, मुदा कखनो कऽ किछु एहन चीज भऽ जाइ छै अहाँके द्वारा जकर त्वरित मूल्याङ्कन होइ छै आ समाजमे जे ओकर इम्पैक्ट छै से बहुत बेसी प्रभाव ओकर पड़ै छै। जे बच्चाके अहाँ देख रहल छियै, किछु दिन पूर्व तक जे छै से ई बच्चा मैथिली नहि बजै छलीह, मुदा जे कार्टून मैथिली कार्टूनके हमरा सब शुरुआत केलहुँ, बहुत रास फोन, बहुत रास मैसेज, नानान तरहक संवाद जे छै से हमरा सब तक पहुँचल जे बड़ा चमत्कारिक काज भऽ रहल छै, ऐतिहासिक काज भऽ रहल छै। आओर 3-4 एपिसोड हमरा सब जे छै से मात्र ओकर देलियै यऽ। आओर ओहि 3-4 एपिसोडके बाद एहन तरहक किछु चीज भऽ जेतै से शायद हमरो परिकल्पना नहि छलए, एहन तरहक कल्पना हम नहि केने रही। जे बच्चा मैथिली नहि बजै छलैए ओ बच्चा पूरा ओहि कॉमेडीके एपिसोड दर एपिसोड रटि लेने छै। आउ एहि बचियासँ बात करै छी। बौआ, अहाँके नाम की अइ? हमर नाम दिव्यांशी अछि। हिनकर नाम दिव्यांशी छनि। बिना कोनो बातचीत केने दिव्यांशी, अहाँके जे पहिल एपिसोड छलैए पवित्रवला, ओ याद अइ ने? हँ। तऽ सुनाउ पवित्रवला। पंडीजी, पंडीजी छथिन घरे? हँ, के के छी? पंडीजी पवित्र। आर की हाल चाल छै पवित्र? हालचाल नहि ठीक पंडीजी, प्रणाम करै छी। हँ, खुश रहू, खुश रहू। की भेला पंडीजी? कनि कष्टमे फँसि गेलहुँ आइ। की कष्ट हौ? बेचैन अछि हमर छोटका बेटा, किछु काज कऽ कऽ आबि गेलै खराब, तऽ हम सोचलहुँ कनि पंडीजीसँ पूछि लै छी। हँ, बाजू बाजू पंडीजी। बेचना जी आइ, रामलोचना जी आइ, महिषला जी, ओ रजकुमराके बेटा, ई सब चारू पाँचू गेल छलै, सब गधा मारि कऽ खा लेलकै। हे बाप रे बाप, तोहर बेटा गधा केलको है? हमरे बेटा नहि, ओ चारू पाँचू आरो केलक है। हे बाप रे बाप, नष्ट भऽ गेलै पूरा गाँव। पंडीजी, अब तऽ हम अहाँके शरणमे आबि गेल छी। हँ, कोनो बात नहि, कोनो बात नहि, सब चीजके उपाय छै। पंडीजी, की उपाय छै, कहल जाय? सोमके दिन, सोमके भोरे भोर बच्चाके जे गार्जियन छै, जकर जकर बच्चाके, हँ, ओहिमे 101 सगाके सङ्गे, 101 सगाके सङ्गे हे धोती कुर्ता आओर 5 किलोके कारी गायके घी। पंडीजी, कारी गायके घी आरो 5 किलोके अङ्ग। पंडीजी, पंडीजी, सब तऽ सम्भव छै, बस कारी गायके घी। हँ, चल, कोनो बात नहि, ओकरा बदलामे तू द्रव्य दऽ दे, पंडीजीके काज चलि जायत। तू टेंशन किया लै छी? हँ, कोनो परेशानके बात तऽ नहि छै ने? नहि नहि। एम्हर पीछा सिमरिया पोखरि नहि अइ? हँ, देखल है, देखल है। उम्हर एक सुखायल पीपलके गाछ छै, ओहिमे बच्चाके बान्धक आओर गाछके आगि लगा देब। अगर बच्चा ओहिसँ बचि गेलै तऽ मानू भगवान ओकरा माफ केलै। अच्छा, तखन भगवान माफ करतै, अगर नहि तऽ ओहे ओकर सजा छै। पंडीजी, बाप रे बाप, ई तऽ जुलुम भऽ जेतै। बौआ, अगर अहाँके सजा साफ करैके छै तऽ अहाँके करऽ पड़त। बौआ पवित्र। पंडीजी, एको बात हम अहाँसँ छुपेने छलहुँ हेँ। की छुपेने छलहुँ तू हमरासँ? पंडीजी, आबऽ कालमे बेचना कहलै कि ओहिमे अहाँके बेटा संतोषो छलै। की बाजै छै तू ई? हँ पंडीजी। चल, 7 जा 1 संतोष गधा खेने कोनो दोष। चल, माफ केला, माफ केला, माफ केला। एक साँसमे जे छै से बच्चा जे आइसँ 1 मास पूर्व जे छै से मैथिली नहि बजै छलैए, ओ एकटा कार्टून देख कऽ जे छै से ओ कार्टून पूरा याद कऽ लेलकै। किछु किछु शब्द जे छै से बच्चा जरूर लटपटेलैए, मुदा एतेक टाके स्क्रिप्ट जे छै, जाहिमे पण्डीजीके कैरेक्टर, जाहिमे पवित्रके कैरेक्टर, जाहिमे ओ तमाम बेचना रामलोचना सभक बेटाके कैरेक्टर याद रखनाइ बहुत सहज बात नहि छै। तऽ हमरा लगैए जे एकटा नीक शुरुआत कार्टूनके रूपमे हमरा सब केलहुँ हेँ। आओर शीघ्रहि लगातार जे हमर कार्टूनिस्ट छथि ऋषु झा, जे हमर सबके स्क्रिप्ट लिखै छथि, इनिशियली जे एखन तक लिखला है रंजीत जी, रंजीत कुमार झा, जे हमर वी ओ आर्टिस्ट छथि उदय सुमन झा, रंजीत झा, किछु निर्देशन बहुत हद तक हमरो रहैए, आगाँ आओर सक्रिय रूपसँ रहत, जे खास कऽ अबैवला दिनमे एकटा सीरीज लऽ कऽ हमरा सब आबि रहल छी। ओ सीरीजके मुख्य जे काज रहतै ओ ई रहतै जे परिवार जे विखण्डित भऽ गेलै, जे परिवारमे आब दादी मैयाँ सब जे नहि रहलखिन, बच्चाके जे मैयाँ कहानी नहि, खिस्सा नहि सुनबै छै आब, तऽ ओ कार्टूनके मादे हमरा सब जे छै से मैयाँ, नानी, दाइ, कक्का, बाबीके कहानी जे छै से हमरा सब जल्दिए लऽ कऽ आयब। आओर ई एकटा 20 एपिसोडके हमरा सब परिकल्पना कऽ रहल छी जे 20 एपिसोड बनि जेतै, तकरा बाद हमरा सब जे छै से एकटा बड़का कार्यक्रम कऽ कऽ, एकटा ग्रैंड सेलिब्रेशन कऽ कऽ ओहिमे एकरा हमरा सब लॉन्च करब, ताकि जे एकटा नमहर जे क्षेत्र छै जाहिमे बच्चाके ओकर दाइ ओकर बाबा नहि भेटै छथिन, से कार्टूनके मादे भेटथिन। आओर हमसब सहज रूपेँ हिन्दी कार्टूनके रिप्लेस करैत, ओकरा हटाबैत, कमसँ कम अपना बच्चाके ओहो जरिये मैथिली सिखाबी, ताकि हमर जे छै से भविष्य आओर उज्ज्वल भऽ सकै एहि छोट छोट नेन्ना भुटकाके रूपमे। बौआ, अहाँके बहुत बहुत धन्यवाद, आओर एहिना अहाँ आओर करैत रही। हालाँकि बच्चाके दोसर सेहो याद छै, लेकिन हम दोसर नहि सुनबै एखन, एहि दुआरे जे ई सांकेतिक छै, छोट वीडियो छै जे जकरा बेसीसँ बेसी अपने सब शेयर कऽ सकै छी, तेँ दोसर एपिसोड हम एकरासँ एखन रिकॉर्ड नहि करा रहल छी। सहयोगी रंजीत कुमार झा आओर उदय सुमन झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।